आहा, जय श्री राम, जय श्री राम, जय माँ सरस्वती। हे सरस्वती माँ, हमरा गायक बना दा, गायक, बड़का गायक। हेलो हेलो, जय राग दीपक हम अहाँके सुना रहल छी। अभी आवाज के बढ़ा दै छी। हेलो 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 hello, जय सरस्वती माता, जय सुर की देवी। राग दीपक के बारे में जानकारी दा माता, जानकारी दा हमरा। दे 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 पाका जाला जा आ बिना मौसम जाला जा रे दे पाका कार तू रा दीपक मोम गारब में मर घर आजा, मोम गारब आ मोम गारब मोर घर आजा, बिन माची सजल जा आ सारे ग म प ध रे ध ब म ग रे सा दे दे दोस्त! देव ग। आयु दोस्त! दोस्त! जय सरस्वती जी, जय सरस्वती। कहू ने। कहलिए दोस्त, अहाँ गाना गबै छी यौ। की करबै, हमर तऽ सब दिन के आदत है, भोरे उठि कऽ प्रैक्टिस कैली गीत के, तभिए दिन के शुरुआत करै छियै। की बाप रे बा, अहाँ तऽ बड़ मस्त गाना गबै छी। कथी कहू अहाँके दोस्त, बम बम के सपना है बड़का गायक बनती। देखो राना आगरा का घराना आ, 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 पुराना। दोस्त, अहाँ तऽ गायक छी, बड़ी मस्त गाना गबै छी। अहाँके एहन कोन सपना पूरा नहि होएब, कहू ने हमरा। 4 साल से प्रैक्टिस करै छी। आब हमरा अंदर एते कॉन्फिडेंस हो गेलै ने दोस्त कि हम गायक छियै, लड़ि सकै छी सुर के मैदान में, लेकिन कोई बैक सपोर्ट न है हमरा। हमर फैमिली सपोर्ट जे करती ने दोस्त, स्टूडियो में जाके गाना रिकॉर्डिंग करतियै, हिला देती मार्केट में सोझे। दोस्त, अहाँ स्टूडियो में जाके गाना गायब यो, अहाँ टेंशन कैला लै छी यो? हम देख लेली ने अहाँके भीतर के कला। हम अहाँके स्टूडियो में लऽ जायब, टेंशन नहीं लू। आ पैसा के टेंशन नहीं करू, जते पैसा लगतै ने हम लगायब। अहीं छी एगो मित्र जे मित्र के दुख दर्द बुझलिए। तऽ कहाँ दुनिया में कलाकार के कोई सपोर्ट करै छै, करै छै? कोई नहीं सपोर्ट करी, लेकिन दोस्त, एगो बात कहू? कहू ना। एगो गाना और सुना दू ना हमरा, बेदर्दी का प्यार का सहारा ना मिला। सुनो। हाँ। अपना अंदाज में सुनो भी। हाँ, सुनाओ ना। बाप रे, वाह वाह वाह! गाओ गो दोस्त, आ गाओ, नी फिकिर गाओ। बेदर्दी से प्यार को ए, सहारा न मिला। सहारा ना मिला। सहारा न मिला। सहारा ना मिला। कचौरी पर हमको सिंगारा न मिला। वाह, वाह। कचौरी पर हमको सिंगारा न मिला। लागत खसुआ काहे छी त दू खुंडी का, बुझली कि नहीं? भौजी। कथी मन मोरे, कथी रे करी बा? हमरा पागल क दे चिचिया चिचिया का, हमर दुनू कान का जाली फूटल जा रहल है। हैं, बड़का सिंगर भ गेला। बाप रे बाप, अहाँ कैला गायक के अपमान करी छी? ये भविष्य के बड़का गायक है बम बम दोस्त, आय? माय के माय, टाटी वाला कोन भविष्य में बड़का गायक बनते? आय, गायक बनते हमर दोस्त। दोस्त, अहाँ टेंशन नहीं लू, आय। अहे, हमरा देवर का मन सनका के धऽ देने छियै। हम का सन भौजी, हमरा पूरा मन कहैया कि आइ न काल्हि हम बड़का गायक, बड़का उस्ताद बनबै, बुझलियै भौजी? आ सुनू। हम अहाँके गोर लागि के कहै छी, सब कथू करू, बल्कि 2 रुपया नहीं कमाओ, घर में बैसल रहू, लेकिन गीत नहीं गाओ गो बा। देखियो तो भाभी, गीत अभी गाओ, दोस्त गाओ। कते बना दोस्त। भाभी। गीत गाना जरूरी नहीं है। क्यों भाभी, कलाकार आदमी होने न बन जाइ छै। अहाँ न सपोर्ट करबै तो हमरा। अपना आप के कलाकार समझै छी? कलाकार एकरे के कलाकार। जाके देखी के ने बड़का कलाकार है बम बम दोस्त, भाभी, बहुत बड़का। ये आवाज स्टूडियो में जाके रिकॉर्ड जे करबी ना हम वायरल हो जबी, मार्केट में नाम चलते हमर, कल न बुझे ए छी। अत तक अहाँ ख्वाहिश सजा लेने छी जे हम स्टूडियो में जाके गीत गाबब। हाँ? मात्र 10,000 रुपया। मार जूता से कोरीमा निकाल देतो, स्टूडियो में नहीं ढुका देतो, बुझली कि नहीं? आ तोरा बड़ गीत गावे के शौक हो ना तो घर से बाहर चौरी में जाके गीत गा, लेकिन घर में नहीं गा। हे भौजी, काल्हि भने जे बम बम दोस्त बड़का गायक बनत तो इंटरव्यू तो अहीं लगी लिए आयत नहीं, कहती बम बम के भाभी है। आय अब बुझै छी केला नहीं? आ सुन बा, हम कथी कहै छी? कथी? आओ, आ, आओ चलू। एगो बात आओ दोस्त, आओ कहै छी। आओ। देबी ना 10,000 हाँ, भौजी? दोस्त। सबसे पहले इंटरव्यू हाँ। अहीं के लियो, अहीं के। निकल चुपचाप हमरा आबै अंदर से। छी। न जा जे बाबा बाबा। निकल टाटी वाला निकल। बाबू बाबू दादा दादा, एकरा कोन मनुष्य देवा छापि देने से ले जाय। कहू तऽ केहन दुनिया है, कलाकार के 1% इज्जत करै छै लोग। नहीं करी दोस्त। जब घरे के आदमी हमरा सपोर्ट न करते, बाहर में के चिंते, के चिंते हमरा? दोस्त अहाँ चिंता नहीं लू, यो हम छी अभी जिंदा, हम अहाँ के बड़का कलाकार गायक बनायब, टेंशन नहीं लू। दोस्त एगो बात कहू तऽ? अहाँ कहू ना दोस्त। अहाँ के हमरा अंदर सुरताल बुझाइए कि न बुझाइए? बुझाई तब ने कहै छी गायक बनायब हम अहाँ के। कोई न सपोर्ट कर जिते ला हमर छाती फटैत रहैया। हम सपोर्ट करब ने। हमरो मन है लंदन के बड़का स्टेज पर जाके गाना गैती। अहाँ गेबे करब, पहिने चलू तऽ अहाँ के हम लऽ जाइ छी स्टूडियो में, बुझलियै? अहाँ ओहिमे गाना गाउ आ देखियौ अहाँ केना नहि फेमस होइ छी। जीवन में तोरा कहियो न बिसरबो हम। चल दोस्त, अहाँ फ्यूचर के बड़का स्टार छी, बहुते बड़का स्टार। पवन सिंह न हब यो, ओकरा गाना हमी गबेलियै, ओकरा हित हमी करेलियै। आइ काल्हि जे स्टेज पर जाके गाना गबियै ओ हमरे वजह से, बुझलियै? ओना ओ कतऽ कहाँ रह फेकाय, ओकरा उठा के ओनाहिते दोस्त हम अहाँके लऽ जाइ छी आ बड़का स्टार, बहुते बड़का स्टार अहाँके बनायब। हमरा अंदर गुण है। हाँ। तो मात्र पॉलिश कर देबा ना हमरा, हाँ। चमके लगबे हम। दोस्त अहाँके अंदर की कला है ने से हम देख लेलियै, अहाँके कहऽ नहि पड़त, बुझलियै? पवन सिंह, खेसारी लाल, मनोज तिवारी, एकरा आरके हमही गायक बनेने छियै। एक मिनट। हाँ दोस्त। काकी। कथी कहै छै? ये का आब तो हम सब धीरे धीरे बड़का पद पर चलि जबो। रे कोन पद पर? गायक बनि जबो आप, बुझली? गायक आ तू? हाँ। काकी कथी हमर दोस्त गायक नहीं बनते? तोरा से मात्र इतने विनती करै छी काकी कि हमरा भौजी के तू निमन से समझा दिए, हमरा भौजी के तू कहिया कि अहाँ के देवर छोट आदमी न रह गेल, आप बड़का गायक बनते गे। एहन एहन राग छी हम 4 बरिस में सीख ले, भैंसी लगबू न भैंसी नाचे लगतू, बुझले? दोस्त नहीं काकी के विश्वास नहीं है ने, अहाँ गाना गा के देखा दी। देखी काकी केहन गाना गाबी? सुना तो एकटा सुना दियो दोस्त। केहन गाना, केहन गाना? ओ परदेसी वाला गाना सुना दोस्त, दिल खोल के गाओ। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा वादा निभाना, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं। दोस्त रे मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। रे आई रे एहन जे गाना कभी एकरा चढ़ा बढ़ा दिए पड़तै। एकर भौजा है जे हमरा ला बड़ टेढ़ी पीसी करैत रहैया। रे बउआ वास्तव में तोरा जी का गीत ये दुनिया में कोई नहीं है गावा वाला। गोर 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 लागू गोर लागू। यारो बात सुन ना, धरती पर तोरा सन सन या जुबा एकोटा पैदा लै हो, बुझली? तू तो महान छे, बाप रे बाप। तोरा जे देख लो वनी विदेश के आदमी सब तो सीधा लोई के चल जैतौ अमेरिका। आगे काकी कि अपना देश के हीरा के हम विदेश थोड़ी जाय देबै, आय ती अपने देश में रखबै, एकरा हम गायक बनेबै, बड़का गायक। हमरा कोई सपना न, न शादी ब्याह करे के मन करी छौ, न लिट्टी चोखा, न पिज्जा पूजी, कथू खाए के मन न करी छौ। मन करी छौ बड़का गायक बनती। आ सुन सुन हमर बात, तू हमरा भौजी के एके गो बात कहे कि हमरा पर 1-2 लाख रुपया लगा नहीं करते, गे दैया भकला के भकले छे तू नहीं कोई दियाद चाहे है कि हमर दियाद बढ़ जाए रे तोहर भौजाई तोरा से जलै हौ तू जे गीत गबैत हबी घरे त तोरा नहीं कहैत होतो जे कटाउस लगिया भागि जो ए कि मारि मारि के भगबै छी कहै छी कान के जाली फाटि गेल हमर हें कैला जलै हौ कि हमरा से नीचे रहे सब दिन हमर देव यगारी नहीं बढ़े आ तू तऽ कोहिनूर छे हीरा छे रे की भऽ गेलै तोरा हिस्सा में जे खेत हौ नहीं से खेत बेच कऽ आ लगानी लगानो आ दोस्त रहि गेलै बियाह शादी के बात नहि यो अहाँ हीरोइन से बियाह करब ई नॉर्मल उर्मल आदमी से बियाह नहि करब बुझलिए बड़का गायक ऊ रहते ने तेकरा से हम अहाँके बियाह करायब बुझलिए हे तोरा दोस्त सन के दुनिया में कोई नहीं हौ एकर साथ नहीं छोड़िए आ जे तोरा खेत में हौ ने तोरा फाँट में बेच कऽ लगान रे गायक बने के लागी न बम बम कथू कह सके काकी तैयो तोरा कहै छु एक बेर हमरा भौजी के समझैया ही बुझले कथी कहै छै हाँ नहीं समझतै ऊ नहीं समझाबऽ पड़तै होतै तऽ हम एक बेर जाकऽ कहि देबै ले तऽ काकी हो तऽ। हम कनिका प्रैक्टिस करब गीत के नहि तऽ हमरा मन न लगतौ हाँ हाँ चल चल चलू चलू या बनै पेट्रोल छीट देलियै आगि तऽ अपने ने लागि जेतै गे बिजली गे हमरा से पंगा लेबे। गे दीदी गिल्ला ही ना जीजा बात करता आई क्या दिमाग नहीं हो ये दीदी ले ना आई बात दिमाग कर नहीं हो गुत्ता आई क्या एको रति दिमाग नहीं हो जीजा फोन केनो कल को बात करबे ले ना इहो मर्दबा हमरा सपना के बीच कैला अबैत रही से ने जाइन लता कथी कहै है हेलो आई गई अहाँके एको रति दिमाग नहीं है भाई अहाँ जानी छी हमर डांस के समय है तऽ अहाँके फोन करनाइ जरूरी रही है अहाँके कथी भेलै केना फोन केले कहू तऽ एगो बात याद हो हमरा।